ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, बंधवा लो राखी बहना कैसे में प्यार। बहिन जे छै से एक राखी बांधै छै, धागा भाई के एगो सुरक्षा के लेल। हमरा कोई पैसा कौड़ी नहीं चाहिए, हमरा तोहर जिंदगी चाहिए। बाबू की भेल गड्डी गोहटी रहो दीदी नहीं ला। हाँ झोलनी दीदी अरे गड्डी ला ये तो झोलनी दीदी है आ की गोड़ ये से भेले गट तू। हो भाई रक्षाबंधन है कन तो राखी बांधेला नहीं हेते हमरा। अरे राखी बांधेला जे ये तो एठमा से ओकरा जे त ये तो पहले तो तू एक पल्ला साड़ी देबी, लेकिन तोरा घर में तो एगो साड़ियो न एक पल्ला जे तू ओकरा देबी। एक तो ओकर साड़ी गेलियो तो एते कर्जा घर पर लदा गेल हमरा कपार पर जकर जवाब नहीं। आ तू कहै छी दीदी नहीं हेते, कथी रखने छी एकरा ले जे तू देबी से वाला जवाब दे तू। कर्जा बियान है त आइ ने काल सधबे करते, लेकिन आइ रक्षाबंधन के दिन छले, कम से कम दीदी के आवे के चाही ना। अरे लोग के बहिन सबके देखे छियै घरे घरे सबके बहिन बहिनो आयल है दूरा पर राखी बांधे ला। से तो बुझे छियै हमहूँ कि रक्षाबंधन है तो सबके बहिन सबके घरे घरे आवे है, भाई बहिन के पबनी के त्योहार से रक्षाबंधन में राखी बांधे छी। लेकिन तोरा पास में नहीं एको गो रुपया हो तो तू देबी कतऽ से, नहीं हमरा लग 2 गो रुपया है तो हम कतऽ से देबी से पहले जवाब दे दे तू हमरा। तो बाबू पैसा के चलते हम रिश्ता के तोड़ दिए। रिश्ता भाई बहन के जे रिश्ता है तू छोड़ा देबा से के छोड़ा देते भाई बहन के रिश्ता। हम कहाँ तोरा कहै छी कि रिश्ता तोड़ ले। खैर भगवान के लीला हेतै तो आबिए जेतै, कोनो फोन तो नहीं है जे तू एकरा फोन कऽ के कहबी दिया के या तो फोन कहाँ है कन। हम कहले जे तोरा कहीं समाद उमाद देन होता या दीदी घर पर आयल होते हमर इंतजार करत होते राखी बांधे ला। कोनो समाद दमाद अखन तक एलू आ ओकरा अबै के हेतै तऽ खैर कोनो बात नहीं, आबिए जेतै। आ नहीं अबै के तऽ हम की करबै से हमरा कहतू। ओनाहितो हम कर्जा से लदायल छी तते ओकरा बियाह से कि नहीं पूछ घर दुआर देखे छी कहिया बनेबी कहिया 2 गो रुपया के भगवान हमर देत। एक नजर ताकत घर कनी तोड़ के ढंग से बनाबती। की करबा बाबू, दिन खाइ छी तो राति ला झकै छी, राति खाइ छी तो दिन ला झकै छी। सुख दुख तो भाई हमेशा लोग के जिंदगी में आबते रहे, एक दिन सुख तो एक दिन दुख। तो जब बुझे छी अते बात तो हमरा तू पूछे छी दीदी नहीं एल। आब आबि गेली। सबके बहिन के देखे छी त हमरो शौक लागे जे हमर बहिन। बाबू गोर लागे छी। हां रजोरी में तो बहुत दिन जे बात जीरा दीदी के हम कहले जे हमर बहिन नहीं एते रक्षाबंधन के दिन है राखी बांधे ला, लेकिन तू चल एलही ना दीदी के। गोर लगे छो दीदी। नीके रह जानै छी ई साल भर के भाई बहिन के पर्व भेलै, हम केना नहीं राखी बांधे ला। गई बौआ। हां बाबू गई अखन तोहर भाई जे हम मंगला गई तोरे नाम चर्चा अखन ले चले हमरा के चले बाबू ओ दीदी नहीं एतै। हम कहले रे बाबू हम त बुझी पूरा हिम्मते हार देन छले जइ बेर हमर बहिन हमरा राखी नहीं बांधत। नहीं रे बौआ तू त जानै छी ने तोरा जीजाजी के ओ देहारी के काम करै छै त सबेरे नाश्ता पानी बनबऽ पड़ै छै त तें दुआरे हमरा लेट भऽ गेल। चल दीदी के झोरा में कथी सब लेलियन? रे बौआ कथी लेलियो, चौक पर एलियै ने त जिलेबी खरीद लेलियै। हमरा जिलेबी बड़ पसंद है। हां झोरी में जिलेबी लेलियै, राखी लेलियै। ले ले भाई एली त भने चलि एली भगवान के लाख लाख शुक्र। दुनू भाई तू जाए न भाई के जल्दी राखी बांध दे। अरे बौआ। हां बाबू मुंह गड्डी तू डाक छी रौ दीदी एलो रोड में रो कम से कम एक लोटा पानि तो पहिले लाइब के। ठीक हो दीदी आ पानी ला दे छो की? रे बौआ हम लो आबै छी पानि। नहीं नहीं हम दीदी आन दे छो, तू कला कष्ट काटबे हम पानी आन दे छो। मुंह धो लिया तू बैठ जा जल्दी ले ले आई गनी फटाफट। बाबू। हां दिया गए त केना छो तबियत ठीक छ कि नहीं? हां दिया अखन ठीक छियो, एक बेर अइबो नै करै छो। देखो कते 3 महीना भ गेल ना आबिए। देखे छी एगो गाभिन मोही छै एकरे पीछे हम तबाह रहे छियै आ घर छोड़ के हमरा कतौ। ले दीदी पानी पैर हाथ धो ले मुंह कान धो ले। ले बाबू अब हमर मन दिल बुझा एतेटा भ गेला, पहिले एकदम दिल हमर छोटा भ गेल छले। भगवान जल्दी आ दीदी। लाख शुक्र की तोहर मनक बात पूरा भ गेल। तू बाजली आ एनहर तोहर दीदी आबि के तुरंत टपकि गेलै। हां रे बौआ जल्दी आ ना। हैया आबि रहल छौ, थाली सजेबे तब ने। कते टाइम लगा देलही तू। अरे ये न गेला तू उठल दै छी कनी थाली उली सजेतै तब न लकी हेतै आ तोरा राखी बांध ओना जे डर पड़े तऽ हेतै। अच्छा एगो काम कर तू की बाबू हमरा ये तऽ बैठ दे तू। अरे बैठा ना चौकी पर तू बैठा ना देखा गमछा गिरला ला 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 ला। दीदी हम कुर्सी लेने आबै छियौ। रे ओ बताओ एगो टांगे छो टूटल ठीक सानिए की करबी दीदी की गर्मी दिया गए गरीब के घर है जे न त की घर आई my रहते घर में मैं के नाम नहीं ले दिया गए मैं के नाम नहीं ले मैं के नाम ले छ त हमरा याद आबि जाइए बाबू। चुप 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 न चुप न नहीं कान न चुप दीदी चुप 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 नहीं काकी शुभ काम में तू त कोने लगला पहले तू भाई के राखी बांध तू पहले। बउआ रे my के याद आबि गेल हमरा। बउआ एन्ना के बैठी ने कनी एन्नी मुहे। हां हां ठीक छौ बाबू। हां रे अब बउआ के बिहार नहीं करबो देखो अखन भौजी रहते त कतेक नीक हमरा आगे स्वागत करते रहे कतेक नीक सुहाना लगते रहे। तो ठीक है कहै छी बियाह करब देखी बियाह एहि दुआरे नहीं करै छियौ कि अगर बियाह शादी क लेबो फेर मौगी केहन कहाँ हेतै घर चले देते कि नहीं चले देते बर्बाद कर देते घर के। तैं दुआरे हम चाहै छी कि जब तक कुमार छी तब तक कर्जा बियाह सब सधा लै छै तकर बाद बियाह कऽ लेब की बाबू बाबुओ के टेंशन नहीं रहते। अब ओना थोड़ी न बियाह करबे कर दिया गए कनी देख सुन के कनी लड़की पढ़ल लिखल कनी समझदार देख के करबे न कनी खानदान घर के बेटी से त छै बाबू देख सुन घर के भारपन उठा लेले निक जका हमरा दू हाथ सेवा करे दू को दाना टाइम से बना के हमरा खियाबे। बाबू एक जे औरत बिना घर द्वार देखो केना छै और हेर रहल छै। ये दीदी जल्दी कर ना। मैं तो आरती उतारूं रे अपने मेरा राजा भाई को मैं तो आरती उतारूं रे राजा भैया को मैं तो राखी तो बांधूंगी राजा भैया को मैं तो आरती उतारूं रे अपने राजा भैया को मैं तो राखी तो बांधूंगी राजा भैया को। बउआ हाँ हाँ ठीक लगा लिए तिलक भैया ला ना पकड़ ले छो थाली एना के पकड़बो एहि हाथ पकड़बी यहाँ रख दे एहि हाथ पकड़ै छियौ ओहि हाथ में आना डरबा नहीं ओके गोटी भोगलो दिया बाबू तू पकड़ ला ये नहीं ला ये न ला ये न अरे ढोरी में वाह। हां दीदी ठीक से कलाई लाबै ने कते नीक दुनू भाई बहिन गीत गाबै छलिए। ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है बंधा लो राखी बहना का इसमें प्यार है ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है बंधवा लो राखी बहना कैसे में प्यार। अरे ढोरी में हाँ बउआ अरे ढोरी में देखी देखी हे भगवान नीके रहे भगवान हे भगवान हमरा दुनू बेटा बेटी के एनाहिते दुनू के मिलान सार रह दियो हमेशा आ दुनू के एहने जोड़ी सलामत रखियो कभी तो एकरा दुनू भाई बहन के जोड़ी नहीं टूट दियो हे भोला बाबा। हे भगवान। हाँ बउआ एगो बात कहियो। हाँ कौन है दैया तोरा दुनू भाई बहन के प्यार देख के हमरा हृदय जुड़ा गेलो गे दैया। हाँ बाबू तू बाबू छो त माता पिता अहिना बाल बच्चा के आशीर्वाद दै छै त सब दिन जे छै से अहिना बनल अहिना बही बेटी तू हर साल आबि के भाई के राखी बन के जिया गे। हाँ बाबू हमरा मुइलो के बाद या बन के। हाँ बाबू हाँ गे दीदी। हाँ बउआ आई रक्षाबंधन के दिन हम बहुत शर्मिंदा छियो। की भेलो बउआ? एहि दुआरे कि हर भाई वो अपना बहिन के लेल रक्षाबंधन के दिन कुछ न कुछ नया उपहार दै है लेकिन बहिन हमरा पास एको गो रुपैआ नहीं हो जे हम तोरा कुछ दऽ सकै छी। बौआ एहन बात नहीं बोल। बहिन जे छै से एक ई राखी बान्है छै, ई धागा भाई के एगो सुरक्षा के लेल, लंबी उम्र के लेल, या कोई जे छै से आपत्ति विपत्ति एतै ओहिमे संकट दूर के लेल। बौआ एहन हमर भाई एहन बात नहीं बात, यानी बहिन कोई लोभ से नहीं बान्है छै जे भाई हमरा धन दौलत और रुपया पैसा दे तखने हम ई धागा बान्हबै। नहीं, ई जे बहिन ई सोच लेलकै ई बहुत बड़ा गलत छै भाई। ई जे छै से बहिन एकदम मांगे छै जे हमर भाई के ई धागा बान्है छियै, एक लंबी उम्र हो, कोनो आपत्ति विपत्ति में यह धागा जे छै से उगारै छै बाबू। कखनो एहन जे छै से मन में नहि सोच, हमरा कोई पैसा कौड़ी नहीं चाही, हमरा तोहर जिंदगी चाही, तोहर सुख शांति चाही, वही हमरा सबसे बड़ा गहना छियै और हमर धन दौलत छै हमर भाई। बहिन। हाँ भाई। तू हमार राखी बांधलिए ने कलाई में। हाँ। हम जब तक जिंदा रहबो तब तक हम तो रक्षा करते रहबो। हाँ भैया। लेकिन बहिन कुछ मजबूरी हमरा पास तो तू जाने छी, तोर शादी ब्याह के तेते नहीं कर्जा, अभी कर्जा से डूबल छे, ओहि चलते देखे छी घर दुआर नहीं बना रहल छे, सब कुछ अभी तर भीतर भेल है। बाबू के हम कहलिए जे बाबू अखन और हमरा कुछ अवस्था अहाँ अपन ठीक करू तखने हमरा शादी करब, लेकिन बाबू नहीं मानलखिन, कहलखिन जे ओतेक अमीर घर में नहीं बेटी, तो अपन जे छै से जितनी हम बराबर छी ओहि बराबर में तोरा हम जाति इलाका नहीं लगबे तो लोग हमरा समाज की कहत। देखी बहन बाबू जे केलको ठीके केलको, बेटी के ज्यादा दिन तक अपना दूरा पर नहीं रख सके कोई भी माँ बाप, जब तक बेटी काजकुमार घर पर रहे बाप माँ के बोझ रहे बनल, आ जहिया बुझी बेटी के बियाह कऽ देते या बाप माँ गंगा नहा ले, इहो तो एकटा अथिये छलै ना जे तोरा पूरा कऽ देलको। ठीक छै, जा रहल छै बौआ, फेर अइबे दोसर दिन। नहीं खा ले कुछ जे है नमक रोटी से। मंगला की केना बुझाय तोरा की भेल, कथी ला लिए कनाई के दिन में? हमर मालिक भेजल के। तो मालिक भेजल के तो आइए अहाँ के भेजलक। हाँ कम से कम रक्षाबंधन के दिन है। तो रक्षाबंधन के दिन है से हम मालिक बुझता है, हम बुझबै हैं? तोहर बाप जे लेने ओकर जा से के देते? तो दऽ देब ना। दऽ देब कहिया देत? हमर मालिक के वफादार नौकर छी हम, से मालूम तोरा? अगर उ हमरा कहि देतै तो उड़ा देबा हम। सुनू ने, एना जे अहाँ तमसा लेलियै हन, आ यहाँ के पता यऽ जे साल भरि के भाई बहिन के पर्व छै रक्षाबंधन, एतेक अहाँ तमसा के जे बोलै छियै जे हम मालिक के वफादार नौकर छियै आ हम जे छै से एके बेर कतल कऽ देबै, लेकिन अहाँ के शोभा दैय? पता यऽ ई साल भरि के भाई बहिन के पर्व भेलै रक्षाबंधन आ तब आजुका दिन आबि कऽ अहाँ एते करै छियै। दीदी तू नहि बाज ना, की करबी, धार नहि छै तब नहि एलै। हँ बौआ सुन, बौआ दैया गाय गई ओकरो कथन ठीके है। एते अहाँ हल्ला करै छी, हमर भाई बाप अहाँ के पैसा लेने छथिन कर्जा, तऽ आइ ने काल्हि तऽ अहाँ के देबे टा करतै। चुप ना, तोरा ई सब नहि शोभा दैय। अरे बौआ अरे चुप चुप तू दुनू चुप हो। बौआ सुन एतऽ। हाँ की कहै छ? देख तोहर हम पैसा लेने छियै ऋण कर्जा। हाँ हर महीना तोरा मालिक के हम तो ब्याज दैये दै छियै, मुइरे न ह तोरा मालिक के कहि दिह कि हम पैसा नहीं पचेब, लेलहा पैसा के पचा लेलकै, लेलहा कोई तो ई तो नहीं है कि खा के मरि जेतै। हमर बेटा छै ने हमरा मरलो के बाद दऽ देतऽ, लेकिन तू जाके कहिह मालिक के कि हर महीना ब्याज तो दैये दै है, मुइ रहे तऽ पैसा आबै छै हाथ में तो तोरा मालिक के हम दऽ देबऽ। एना तू लेकिन नहीं गरमाहा, भाई बहन के पबनी त्योहार के दिन है, एना जे गर्मे भट भेलै तू आइ काल्हि कनियो इंसानियत तू राख न हो बाबू। सुनू ने, एना अहाँ कहै छियै तऽ अहूँ के तऽ बहिन यऽ, आ अहूँ रक्षा राखी बान्हे लगल हेबै तऽ ओतौ तऽ एना हल्ला नहि भेल। चुप ना, एकर जे काम है से करे। सुन ना, मालिक के कहि देबै कि दऽ देत अहाँ के पैसा, ज्यादा टाइम नहीं लागत, अब हम सब नहीं होते तो बाहर परदेश निकल जेबै कमाए ला। सोच लिया हम मालिक के वफादार नौकर छियै बाबू, एना नहीं हमरा वो होइ छै क्या, एना नहीं गरमा, दऽ देबऽ दऽ देबऽ। हां फेर दोबारा नहीं आबऽ, कुछ दिन और रुक जा, दऽ देबऽ हो बाबू। हां दैया की करबो, ले पैसा रखने छो ने तऽ तें ने एना आबि कऽ कहै छै। इएह दुआरे तऽ कोन पाइप के चलि जाइ सब तऽ कनि सुन तऽ बोला लोग कहाँ निकल गेली। बौआ हमे जा रहल छै दोसर दिन आबि। से केना जाय देबो दैया, आई भरि रह जेता साल भरि पर एला हनका राखी बान्हे ले दैया, आई भरि कम से जे नमक रोटी हो से खा ले तकर बाद जइहे। चल आई भरि रह जो दिया गए तब चलि जिहा। अरे बाप रे बाप, हमरा दुनू बेटा बेटी के जे देखे छियै मिलान, भगवान सब भाई बहन के एहने मिलान दिया हे भोला बाबा। हमरा बेटा बेटी के सामांग दिहा, दोसरो अड़ोसिया पड़ोसिया के सबके सामांग दिहा।